हल्लो सामने आज गोटे बढ़िया जिन अनबॉक्सिंग करा मुझे अमेजन मगेची मात्र 500 टकर वाटर हीटर ब्रांड नेम होची जीएम स्विच टू ए बेटर वर्ल्ड हीटर ऊपर 2 वर्ष वारंटी मिल जिवो एटा रोची 1000 वाट रो ता सहित डबल आईएसआई सर्टिफाइड एथिरे कॉपर एलिमेंट ऊपर निकल रो कोटिंग दिया हिची तो रस्ट आगे जम्मा ही चांस नहीं बॉक्स भीतर अछि बिल मैनुअल सहित वारंटी कार्ड आ एटा होची मेन जिंस जीएम हॉट प्रो 1000 वाट बिल्ड क्वालिटी पूरा जबरदस्त एटा होची बकेट गार्ड फॉर अल्टीमेट सेफ्टी एथिरे दोची वाटर लेवल मार्किंग एथिरे दोची कॉर्ड गार्ड सहित लूप हैंगर पावर सप्लाई कॉर्ड रो लेंथ रोची 1.6 मीटर ता सहित आईएसआई सर्टिफाइड 3 पिन मोल्डेड प्लग रोची सांगने देखले तो एते सारा सेफ्टी फीचर रोची आ कोन दरकार एटा हॉट रेजिस्टेंट हैंडलटा अछि एटा पूरा शॉक प्रूफ एटा गोटे बकेट गार्ड पे हुक देछि आ एटा मेन जिंसटा एटा होछि बकेट गार्ड माने बाल्टी लागिबो जिंसटा आ देखंतु इंडिकेटर जळी गेला एई भला एंद रखि देबे देखंतु स्टॉपवॉच देखिया केते समय गरम होछि 1 2 3 स्टार्ट एटा देखंतु हल्का हल्का गरम हेलानी हला देखि जानि पड़थिबे पांटा केन देखाउ देखिले तो हीट होछि साउंडटा सुन पानी ऑलरेडी उषुम हे गेलानी देखंतु 1 मिनिट 24 सेकंड मैक्स टू मैक्स 5 मिनिट रे पानी पूरा हीट हो देखो वाटर लेवलटा बहुत ऊपर अच्छे है मुझे कम पानी देछि ता उठे पानी देदेली आहरी पानी जीव पूरा मिनिमम तळुक अछि जेमति कहली एटा शॉक प्रूफ देखो पावर ऑन अछि हाथ मारि देखो पानी गरम अछि किंतु शॉक प्रूफ करंट मारिया चांस नहीं सामने प्राइस को देखिए जिनसा बहुत बढ़िया है जदि आपको दरकार ताल कमेंट लिखि दियंतु वाटर हीटर मु आपको लिंक पठे देबी आ आगो के एबळे जदि अनबॉक्सिंग वीडियो देखिया चाहंती मते फॉलो कर दियंतु।